रिजल्ट देखे ले जाय ले लेट भए रहल छै यो मसाला पीस लेने जाइ छै आ भौजी खाली हमरे कहतो कर। डार नहीं लेबै छौ, मसला एना के पीसै छै? आ ई सूट बूट पहिन के ककरा देखली मसला पीसैत? भौजी हम तो करते तऽ छियो। करते तऽ छियो, एकटा मसला पीसल 4 घंटा लगा दै छी, दोसर काम कखनी हेतै? भौजी अहाँ एते कथी लए बोलै छियै, हम करिते तऽ छियै। हमरा ओते कथी रिजल्ट देखे ले जाय ले लेट भए रहल छै। कतऽ देखै ले? कथी देखै ले? स्कूल जाय ले। हाँ बुझाइ छै बहाना। हम नहि बुझै छियै बहाना से। छौड़ा मन संगे भेटै के मन तऽ हे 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 करे के मन तऽ। भौजी अहाँ एना कथी लए बोलै छियै, हम सच में कहै छियौ। सच में कहै छै। आबऽ दे भैया के, आइ सब किछु कहिए देबै। हँ बड़ जे देखै छियै हम। कतबो करै छै तऽ भौजी खाली कहतो करबे समतोलिया नहि करै छै। ए समतोलिया। हाँ। कथी करै छी? ए, देख न मसाला पीसै छलियै। चल न स्कूल में रिजल्ट आयल छै, जल्दी जल्दी रिजल्ट देखबै। हाँ। हाँ तऽ देखी बाप रे बाप, चल, ना, चमकी के देखी छोड़ देलकै आब पीसै ले। भौजी लेट भए रहल छै, हम जाइ छी ने रिजल्ट देख के एबो। नहि पड़तै, मसाला पीस चुपचाप। नहीं हम पाछे आबि के पीसबो ने। चल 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 हमर भौजी बड़े बात गे माय, आइ अबत है बजर खसुआ के। आइ हम कुछो नहि करे वाला छियै, बहिन के चढ़ा के रखने छ। हम कथी नौकर छी केकरो? भात पका के दिए कथियो नहि करबै, बैठले रहबै भरि दिना। देखै छियै आइ कथी कथी होइ छै घर में। बा मसाला पीसै ले छोड़ देलकै, रिजल्ट देखै ले छै। छौड़ा मुनसा के भेटे के मन तऽ रिजल्ट देखै ले या। आइ अबत है बजर खसुआ, एकरे थोड़बै आइ हम। आइ अबत है, आइ हम जे करबै से करबे करबै। देखो घास आबि देबै खाइ छियै, खो तऽ भूखे मरबै। पाल लगल रहै छै भाई बहिन के। भाई जेतै तऽ बहिन रहतै घरमे, बहिन जेतै तऽ भाई एतै घरमे। ना ना पानि तानि रो भात तात नहीं लेने। खाइए भात उसैन के रख देने छी, नौकर नहीं समझै छी हमरा? हैं हाँ तऽ बियाह कर के लबले तो तोरा तऽ तू नहि देबी खाना हमरा रौ? बियाह करके तोरा भात नहीं नीन के खाए ला मात्र आनली। अब बहिन के कथी कहली? दुई चारटा छौड़ा सब दिन बजाइया जाहे टंडली मारै ले से कहने छी बहिन के। तो कहिया कहलिए? कतऽ गेलै से ओ रौ? कतऽ गेलै से? तो तू केला एना केला एना बजै गेल छलौ छी? चारिटा छौड़ा गेलौ बहिन टूर करै ले। चारिटा छौड़ा? हाँ। अपन घर में आयल छलै रौ? नहीं, लोग के घर में गेल छलै। गेल हेतै तऽ कोनो कामे से गेल हेतै रौ। हाँ गेल हेतै। हमहूँ केकरो बहिन छलियै, केकरो बेटी छलियै ने, का करने घुरै छलियै? देखैत रहे एना चल जे रहतै ने भाई बहिन के तऽ एक दिन नाक कटा के पगड़ी गिरा के चलि जेतौ, लैत रहिए। सच्चे रौ? नहीं, बड़ी नीक, झूठे कहै छी हम। आ केहन छौड़ा छलै से रौ? गोर छलौ कि कारी छलै? ये तब ने साँझ के फेर संगे संगे लए के देखैत रहिए, ए बैठल रह ने एक छिना। या बद है ओकरा देखबै छी अखन ते हम ओकरा। अब दही साता चारिटा छोड़ा छलै रौ। अखन तो कहै छियौ बहिन के समझा ले, अखन तो टाइम छौ आ ने तऽ चलि जेतौ, देखैत रही। या बद है ओकरा देखबै छी अखन ते। देखबै छियै बहिन के गाड़ी में बहिन के हमर सुगा। भौजी बात भेलो? सुन ने सुन ने भौजी, हम पास भेलिए। भौजी हमर भौजी कहि गेलै, कहि ने भौजी। सुन ने भौजी, हम पास भेलिए। तऽ हमरा कथी सुनाइ छी? तऽ तू भौजी छी तऽ ककरा सुनाइबे? बात भेलो भौजी? गए कतऽ गेल छलही? स्कूल गेल छलिए रिजल्ट देखे। भैया हम पास भेलिए। पास तास हम कुछो नहि जानै छियै, बुझली कि ना? के गेल छलही तू? कोन छौड़ा जाय रे? ए उ अपने गाम के छोरा सब छले, उ हमरे संगे पढ़ै छै ने। के के अपने का केन ततरा ततरा के गाम के कहै छै? नाम कहै, नाम ओकर, नाम नाम ने छै? नाम बोल ना अखनी, बोल ना, बोल ना। हमरा तऽ कथी तोरा स्कूल पठै छौ पढ़ै लिखै के छौड़ा सबके तोरा लाइन मारबै ला हैं बिहार हम पर रिजल्ट देखे ले गेल छलिए। रिजल्ट देखे ले जाइ छै कहाने, दोसरो गोरा देख के आबै छै रिजल्ट, जेना ई जरूरी नहि छै। भौजी तू एना कथी ले बोलै छी? एना हम कथी ले रिजल्ट देखे बोलै गेल छलिए। कथी ले बोलै छै? सच्चा बोल, हम कथी ले बोलै छौ? एहन छोट छोट कपड़ा किन के खाली तू कथी ले हाथम लगेने रही? कथी ले कथी कतऽ गेल छली गे? गेल छली तू कतऽ? दाइ कतऽ गेल छली गे? इज्जत बुझबी हमर गाय? अरे कोन कहाँ छोड़ा के भेटत चल जाही, कोन छोड़ा के भेटत? जवान भले के मारै छै। आ इज्जत हमर डूब डुबा दे तो बड़ नीक हेतै। नहीं डूबते विद्यार्थी पढ़े पास भऽ गेलौ बहिन तऽ कथी गेलौ फर्स्ट डिवीजन से पास भऽ गेलौ। कथी के हालत छी, कथी के हालत छी? ज्ञान कथी के हालत? पास भेलै से मारे। यहाँ छलै यहाँ। यहाँ छै ए, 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 सुन सुन। कथी सुन सुन सुन? तोहर बहिन पास भए गेल स्कूल यहाँ में। बिगाड़ के राखि ए। देलकै एकरा। तऽ तू हमर बहिन के लागल छलै कतऽ तू किलक तऽ तोरो तोहर बहिन के स्कूल लए गेलियै, संगे हम लोग पढ़ै छियै ना। हाँ। पास भए गेलै स्कूल में। हाँ। पास भए गेलै उ पास नहि होइ छै। हरा चोरी पानि के गेल छलै ई। हाँ हाँ। हाँ। स्कूल में पास हरा भए गेलै। हरा कर के गेल छलै ओकर जरे। नहीं रहा पूछ ना पूछ ओकरा। हमरा चोरी करके कते चल चली हमरा चाल करे ले ले गेलै ले और के हमरा आँखि में कथी बताउ जी पकड़ल छलै। हैं? ठकुआ भैया, तोहर दिमाग खराब भए गेल छौ। केना हैं? दिमाग खराब हेतै से? हरा तोहर जोड़ी दिमाग बन खराब भेल छौ। तू घर में नहीं रहै छली, तोहर मैया बाबू रहै घर में, हरदम हम सब आबै छली घर में। तोहर बहिन के हम बहिन हेत मानने छियै, संगे संगे एक क्लास में पढ़ै छियै, स्कूल गेल रहियै, झूठे एहन गप। मेहनत से परीक्षा देने छै हैं? झूठे झूठे आ तो बात। पास भेल छै आ तू बहिन के कहै छी दोसर संग घुमै लए गेल छली। दोसर संग। उ तऽ हमर संग गेल, उ हमर बहिन समान छै आ तू आइ गेली तऽ तू नहि हमरा चिन्है छी। सब ई बात तू बात विचार नहि करै छी, तू बहिने के दोष दै छी। तोहर घरवाली एतेक ए, छौ ना, घरवाली हैं? कथी घरवाली सब पे खेला केना तोहर घरवाली के छौ। तऽ से बात तू विचार कहिया करै से? छी, बात के विचार कर एकर कम से कम। कारण से सब एकर कारण से हमर बहिन के एते मार। मार मार। सब घरवाली के सब बिगाड़ि देलकै सब, बिगाड़ि देलकै सब। एकर कारण से मार। हमर बहिन के, हमर बहन के चुगली निया चुगली ना तू चुगली भाई अगला समय में हाथ उठाइत रहै छियै। हम कहै छलियै हमर बहन एहन नहि छै, तब ई हमर बहन के मानि के आ एकरा मारिए देबै हम सार के, मारिए फोड़ सार के हटा दे, मारिए देबै सार के। केना नहि मारतै रे? नहीं मारे ना, अब गलती है के नहीं चले भए गेलै। देखो देखो भौजी के नहीं मारे ना छोड़ भैया। दे, छोड़ दे। बस वो कभी तो भौजी भौजी की? है। गलत के परिणाम गलते होइ छै। तू अपन ननैद में आरोप लगै छली हैं, इएह चीज बढ़िया होइ छै जे तोहर लेल ननैद अखन भगवान बनि के गेलै, अपन भाई के तोरा मारे से बचलको, इएह सब होइ छै। कम से कम गाम घर में विचार करबक चाही केना छै की छै, आ तू अपन बहिन के दुनिया के आरोप लगै छी, वएह ननैद आइ तोरा बचेलको हैं। ई सब बढ़िया चीज छै? अपन ननैद के कम से कम बहिने माने पड़ै छै ना। गलती पे आ गेल, आइ दिन से कहियो नहीं एहन काम करबै। नहि करबही आब? नहीं करबै। करबको नहि चाही एहन काम। आ माफ कर दे के हमरा। नहीं भौजी, तू हमर से बड़का छी, हमरा नहीं माफ। आइ दिन से हम एकरा बहिने जकाँ मानबै। ये ठीके छै, जे भेलै भेलै, नीक ने के हमरो गलती आब भऽ नहीं गेलै। मारबी ने? नहि मारबो आब। चल के चल, हमरा भूख लागल छै। चल। जो भात।